हे, भागो रुबा रुक रुबा साँप उड़ै छै रौ रुबा रे इहाँ कोन स्कूल पढ़ै छौ अभी मजा आएगा ना भिड़ो। चलू आब दरभंगा से जा रहल छी गाँव अपन, जे काज ल मेन आयल छलहुँ दिल्ली से। धूप बड़ा तगड़ा यऽ। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। चलो किस्मत बढ़िया छलै जे अपने गाँव के ऑटो मिल गेल, सीधे आब घर पर एतऽ से, कोनो स्ट्रगल नहि। गर्मियो बहुत ज्यादा छै। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा। गाँव पहुँच गेलहुँ हँ आ मिल गेल हँ एखन फारू सरदार। ई कहै छै हमरा मोछ कटवा लेबाक चाही, कहू छोटका मे कहै छै मोछ कटवा लिअ। यही नहीं अभी और सुनिए। पता नहीं चले छोटका मोछ नहीं कटबै छै। नहीं हो, लेकिन काल्हि कटेबै ने। तऽ काल्हि कटेबै, काल्हि तऽ तुहो तोरो उड़ि जेतौ पूरा। एक रत्ती नहि बचतै। पूरा काल्हि सफा चट भए जेबै हमसब, की बुझलियै? समझ रहे हो? गाँव आयल छी आ गाँवमे सबसँ बढ़िआँ चीज की लगै छै पता यऽ? है ई चीज देखै छियै। हमरा बहुत लोग कहै छै गाँवमे जे बच्चा सब संगे किया घुमै छी, अपना एजक आदमी संगे किया नहि। ओकर कारण छै हमरा एक तऽ बच्चा सब संगे रहनाइ बढ़िआँ लगैया, दोसर बात बच्चा अहाँके कोनो भी चीजके लेल जज नहि करत, तेसर बात अगर अहाँ कोनो बच्चा संगे रहै छियै ओकरा कोनो चीज खराब लगै छै डायरेक्टली मुँह पर आबिकऽ कहै छै, मनमे नहि राखै छै। तऽ इएह सब चीज छै जे कारणसँ हमरा बच्चा सब संगे रहनाइ घुमनाइ बहुत पसन्द यऽ, की बुझलियै? आओर ई केस देख लिअ ठीकसँ, हमर सबके सबके देखै छियै कते बढ़िआँ केस बनेने छै ई सब। देखियौ काल्हि ई केस नहि रहत, काल्हि पूरा गजनीकांत बनि जायब, सॉरी रजनीकांत बनि जायब। सॉरी चुप, बिल्कुल चुप, हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने? हम सब जोश जोश में साँझ में निकलि तऽ गेलहुँ, भाई गाँव आयल छी कनि घुमै लए चलि जाउँ। आब तते अन्हार भए गेलै हँ कि आसपास अगर पत्तो खड़खड़ाइ छै ने तऽ फाटि कऽ हाथ में आबि जाइए, की बुझलियै? अगर एगो दूगो बाँस हरहरेलै तऽ हमसब सरसरा जेबै। हे भगवान बचैह सबके। क्या के रुक भागो रुक रुक रुक। कबूतर तबूतर छलै रे, उड़ैत कला भैया एखने चमगादड़ रहे, चमगादड़ साँप उड़ै छै रौ। रे इहाँ कोन स्कूल पढ़ै छौ? आरी बारी में। हैं? है कोन स्कूल पढ़ै छी रे? आरी बारी में। चुप। की कहबै कहू, कमेंट जरूर करब। आ राति के नहि निकलब, नहि तऽ लाइक चलि जायत। नहि तऽ तऽ आइ के ई ब्लॉग के एते एंड करै छी। चलो मिलै छी अगिला ब्लॉग में।